अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड क सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। चुनावी प्रक्रिया में कथित हेरफेर पर गंभीर चिंता व्यक्त करैत प्रमुख विपक्षी दल के 23 टा नेता भारतक मुख्य न्यायाधीश आ सुप्रीम कोर्ट के अन्य न्यायाधीश के संयुक्त पत्र लिखलनि अछि। वर्तमान मतदाता सत्यापन प्रक्रिया के तत्काल रोकय केर मांग करैत विपक्ष लोकतंत्रक नींव के कमजोर करे केर बात कहलक अछि। एहि पत्र पर इंडी ब्लॉक और अन्य विपक्षी दल के 23 टा नेता के हस्ताक्षर अछि, जाहि में कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे और लोकसभा में विपक्ष के नेता राहुल गांधी शामिल छथि। बिहारक समस्तीपुर जिला सं पैघ खबर सामने आयल अछि। समस्तीपुर के ताजपुर थाना क्षेत्र में पुलिस आ अपराधी तत्वक बीच गोलीबारी में दूटा अपराधी घायल भ गेल। पुलिस दुनू गोटे के इलाज के लेल समस्तीपुर सदर अस्पताल में भर्ती करा देलक अछि, जतय सुरक्षा के कड़ा इंतजाम कयल गेल अछि। पुलिस के अनुसार घायल अपराधी में सं एकटा मुजफ्फरपुर के अछि, जखन कि दोसर समस्तीपुर के। अपने के जनतब दऽ दी जे पुलिस के अनुसार दुनू आदमी पर डकैती के आरोप सहित कतेको आपराधिक मामला दर्ज अछि। भारत सरकार सिंधु जल संधि मुद्दा के संबंध में कड़ा जवाब देलक अछि, जाहि के मुद्दा पाकिस्तान बारंबार उठेलक। शुक्र दिन विदेश मंत्रालय पड़ोसी देश के चेतावनी देलक कि पाकिस्तान के सीमा पार सं आतंकवाद के समर्थन भरोसेमंद आ पक्का तौर पर छोड़य पड़त। एमईए केर प्रवक्ता रणधीर जायसवाल कहलनि कि सिंधु जल संधि पर भारतक स्थिति अपरिवर्तित अछि। बिहार सरकार पूर्वी चंपारण, समस्तीपुर, मधुबनी, वैशाली आ सिवान में नवनिर्मित पुलिस अधीक्षक पदक लेल न्याय क्षेत्र परिभाषित कयलक अछि। गृह विभाग एसपी आ वरिष्ठ पुलिस अधीक्षक के लेल संबंधित अधिकार आ अधिकार क्षेत्रक रूपरेखा दैत विस्तृत आदेश जारी कयलक अछि। अपने के जनतब दऽ दी जे चूंकि आब एहि जिला में एसपी स्तर के कतेको पद मौजूद अछि, एहि लेल हितक टकराव के संभावना अछि। एहन मुद्दा के रोकय लेल गृह विभाग सक्रिय रूप सं अपन अपन न्याय क्षेत्र के परिभाषित कऽ देलक अछि। पूर्व उप सीएम आ वर्तमान कृषि मंत्री विजय कुमार सिन्हा के छवि के कलंकित करे के कोशिश करे वाला अधिकारी के सरकार निलंबित क देलक अछि। स्वास्थ्य विभाग लखीसराय के तत्कालीन औषधि निरीक्षक दीपक कुमार राम के निलंबित क देल गेल अछि। ई कार्यवाही ड्रग जब्त के संबंध में जांच रिपोर्ट नहीं पेश करे आ कार्यवाही में लापरवाही आ आरोपी के अनुचित लाभ दै के आरोप के कारणे कयल गेल अछि। Patna medical college and hospital यानी कि पीएमसीएच के सर्जरी विभाग में तैनात डॉक्टर सरफराज आलम के मुजफ्फरपुर स्थानांतरित क देल गेल अछि। अपने के जनतब दी जे स्वास्थ्य मंत्री निशांत कुमार के निर्देश पर काज करैत स्वास्थ्य विभाग चिकित्सक के खिलाफ ई प्रारंभिक जांच के बाद कार्रवाई केलक अछि। बेनीपुर नगर परिषद क्षेत्र के काजियाना गांव निवासी अबरार आलम के बेटा मोहम्मद खेसाल रजा अमेरिका के न्यूयॉर्क हाई स्कूल में वर्ष 2026 के पढ़ाई 98% अंक के संग उत्कृष्ट प्रदर्शन करैत पूरा क बेनीपुर आ बिहार के नाम रोशन कयलनि अछि। हुनकर एहि शानदार उपलब्धि पर हुनका एकेडमिक अचीवमेंट अवार्ड सँ सेहो सम्मानित कयल गेल अछि। दलसिंह सराय कस्बा के सरदारगंज चौक के समीप पुलिस अभियान चला के देश में बनल पिस्तौल आ 3टा जीवित कारतूस के संग 2 गोट युवक के गिरफ्तार केलक अछि। पुलिस के अनुसार दोनों युवक हथियार ल के बाजार क्षेत्र में घूमि रहल छल। गिरफ्तारी के बाद थाना में पूछताछ कयल जा रहल अछि। राष्ट्रीय लोक मोर्चा के वरिष्ठ नेता अर्चना आनंद के पार्टी के प्रदेश अध्यक्ष और विधायक आलोक सिंह द्वारा लगातार तेसर कार्यकाल के लेल सहरसा जिला अध्यक्ष के रूप में महत्वपूर्ण जिम्मेदारी देल गेल अछि। एहि सं पार्टी के कार्यकर्ता और समर्थक में खुशी और उत्साह के माहौल अछि। बृहस्पति दिन देर साँझ आईआईपी के राष्ट्रीय अध्यक्ष और सहरसा के विधायक इंजीनियर आईपी गुप्ता राज्य के स्वास्थ्य मंत्री निशांत कुमार सौ भेंट कैलनि। हुनका संग बैसार के दौरान अस्पताल के खराब स्वास्थ्य व्यवस्था और डॉक्टर, एएनएम और अन्य कर्मचारी के घोर कमी के संबंध में स्वास्थ्य मंत्री के ओ विस्तृत ज्ञापन सौंपलनि। ओ सहरसा के सदर अस्पताल के समस्या के प्राथमिकता के आधार पर दूर करबा के मांग कैलनि। सीएम साइंस कॉलेज दरभंगा में बीएससी पांचम सेमेस्टर के विद्यार्थी के व्यावसायिक आ कौशल आधारित इंटर्नशिप कार्यक्रम अंतर्गत इंटर्नशिप कार्य के प्रस्तुति और मौखिक परीक्षा के 2 दिवसीय आयोजन के सफल समापन भेल। प्रधानाचार्य प्रोफेसर संजीव कुमार मिश्र के नेतृत्व में क्रमशः बुध आ बृहस्पति दिन आयोजित एहि परीक्षा में महाविद्यालय में स्नातक के पांचम सेमेस्टर में अध्ययनरत छात्र छात्रा राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 के अनुरूप संचालित एहि इंटर्नशिप कार्यक्रम में भाग लेलनि। एहि अवसर पर विद्यार्थी लोकनि अपन प्रोजेक्ट प्रस्तुत करैत बतेलनि जे प्रशिक्षण के दौरान हुनका कृत्रिम बुद्धिमत्ता यानी कि एआई, सूचना प्रौद्योगिकी यानी कि IT सहित अन्य आधुनिक डिजिटल तकनीक के उपयोग सँ वास्तविक जीवन के समस्या के समाधान विकसित करबा के व्यावहारिक अनुभव हासिल भेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।